लोक गायिका मैथिली ठाकुर के इलेक्शन कमीशन ऑफ इंडिया अपन आइकन बनौलक अछि। एहि संबंध में आयोग दिस से एकटा नोटिफिकेशन सेहो जारी कयल गेलैए। मने एकरा एना कहल जा सकैए जे वर्ष 2024 के लोकसभा चुनाव से पहिने मैथिली बिहार में मतदाता जागरूकता अभियान चलौती। एहि वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि से पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में मिथिलाक धिया अर्थात मिथिला प्रक्षेत्रक मधुबनी जिलाक बेनीपट्टी प्रखंडक उरेन गांव निवासी मैथिली ठाकुर के भारतीय निर्वाचन आयोग बिहारक लेल स्टेट आइकन बनेलक अछि। आ एकर सूचना आयोग एकटा नोटिफिकेशन जारी करैत देलक अछि, जे नोटिफिकेशन अपने लोकनि अपन स्क्रीन पर सेहो देख रहल है। चुनाव आयोग द्वारा बिहारक मुख्य निर्वाचन अधिकारी के पठाओल गेल एहि पत्र में कहल गेल छै जे लोक गायिका मैथिली ठाकुर के बिहारक स्टेट आइकनक रूप में नियुक्त करबाक मंजूरी दऽ देल गेल अछि। ई पत्र मैथिली अपन ऑफिशियल सोशल मीडिया अकाउंट से शेयर सेहो केने छै, जाहि के बाद से लगातार मैथिली के बधाई आ शुभकामना भेट रहल छै। एहि उपलब्धिक लेल मैथिली ठाकुर के बधाई दैत बिहार सरकारक भवन निर्माण मंत्री डॉक्टर अशोक चौधरी सोशल मीडिया पर लिखलनि अछि जे भारत निर्वाचन आयोग दिस सँ सुप्रसिद्ध गायिका आ बिहारक शान मैथिली ठाकुर के बिहार राज्यक नव आइकन बनायल गेल अछि। हमरा पूर्ण विश्वास अछि जे ई नव जिम्मेदारी मैथिली सफलतापूर्वक वहन करती। एकर अतिरिक्त बिहार सरकारक पूर्व मंत्री डॉक्टर रामप्रीत पासवान, जीवेश कुमार, दरभंगाक सांसद गोपाल जी ठाकुर, विधायक संजय सरावगी सहित मारिते रास लोग मैथिली के बधाई देलनि अछि। तऽ आइकन बनलाक बाद अपन खुशी व्यक्त करैत मैथिली ठाकुर सोशल मीडिया पर लिखलनि अछि जे हमरा इलेक्शन कमीशन ऑफ इंडिया दिस सँ बिहार राज्यक नव आइकन बनायल गेल अछि। हमरा लेल ई हर्खक विषय थिक। हम अपन योगदान देबाक कोशिश करैत रहब। अहाँ सबके आशीर्वाद बनल रहे। जनतब दी जे एहिसँ पहिने एक दिस जतऽ मैथिली के बिहार खादी ग्रामोद्योग अपन ब्रांड एम्बेसडर बनौने छल, तो ओतहि दोसर दिस उपेंद्र महारथी शिल्प अनुसंधान संस्थान सेहो हैंडीक्राफ्टक लेल मैथिली ठाकुर के आइकन बनौने छल। आ आब चुनाव आयोग अर्थात इलेक्शन कमीशन सेहो मैथिली के ई पैघ जिम्मेदारी देलक अछि। हालांकि मैथिली के वर्ष 2019 लोकसभा चुनाव से पहिने मधुबनी जिलाक ब्रांड एम्बेसडर बनाओल गेल छल आ मैथिली अपन गीतक माध्यमे मतदाता लोकनि के जागरूक सेहो केने छली। मुदा एहि बेर मैथिली के चुनाव आयोग दिस सँ बिहार स्टेट आइकन बनाओल गेल अछि। मिथिला चैप्टर परिवार सेहो मैथिली ठाकुर के एहि उपलब्धिक लेल बधाई आ शुभकामना दैत अछि। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगहि मिथिलाचैप्टर.com पर सेहो विजिट करी। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।